बढ़िया से सामान मिला ले। मलकाइन, चीनी हाँ। खत्म भए गेल छै। चीनी ना हो। नहि, 2 किलो बचि गेल छै। ओ तऽ ओ होटल वाला एतै, 5 किलो के ओकर ऑर्डर रहै छै। तोरा तऽ बुद्धि होइए ने, चीनी में कनी जे तू नून मिला देबही तऽ चीनी बढ़ि जेतै। मलकाइन, एहन धंधा कथी लए करबै? नीक धंधा करबै जैसे भावंशो हेतै। दारू में पानी मिलावट तऽ चीनी में नून मिलावट। ए, ओ पानि जनकपुर छानि वाली जाइ। भौजी। हाँ। दारू डिंग अपन पिंग। रे मुड़ी मचरा। हैं? तू हमरा गाड़ी पढ़ै छी? गाड़ी पढ़ल कि ना गे? नहि। कहै मलकाइन, छी गाड़ी नहि पढ़ल। दोकान तऽ एते बड़का खोलि लेलियै, दू अक्षर के ज्ञान लेता तब ने। एना सुन। ए। एना सुन। इंग्लिश में बाजली है। आब सुन। बुझि हमरो भी इंग्लिश, चुप गे। खूब बुझै छी। हमरो इंग्लिश आबै है, A B C D E F G. बाबू से आगे नहि कोई पढ़ल के स्कूल में? ना। सुन ना, हम तऽ अपना घरे से लेके अपना स्कूल तक पढ़ल छियै आ सुबह से लेके शाम तक पढ़ै छलियै। आ की करै छलै हमर मास्टर, बेटिया पढ़ के हमरा घरे छोड़ि अबै छलै। सुबह से साँझ तक पढ़ै छलियै? हाँ। 12 घंटा पढ़िते रहै छलियै? हाँ, आ मास्टर हमरा पढ़ैबते पढ़ैबते बेहोश भए जाइ छलै आ जब होश में आबै छलै तऽ मास्टर हमरा घरे एहि दुआरे छोड़ि तऽ तोरा एते ज्ञान छै। हाँ। अच्छा, दारू दिंग। हाँ। भैया बैठिंग। एकना रे। हाँ। अरे, तोरा आर बड पढ़ल छी, हमहूँ पढ़ैत रहियै, बुझली ने? हाँ। जाय लोग के धिया पुता जाय क्लास छोड़ी। क्लास पढ़े, हम गलास गलास पढ़िए। भैया, इस बार तऽ गिलास के कमाल तके तक भऽ रहल छै, छै कि नहि? फेकना, हाँ। जो। ए, लगा जल्दी। एते भैया, एते दे दे। ना। मलकाइन। ओहि पार के जो। बाहर निकलि गेल। बाहर निकल के जो। कोनो तोरा बात रखने नहीं। छु कथी ला? सुना ना। ई हम फाइन ना सकै छियै तो तोरा हम ओहि जगह जनकपुर वाली के बाप से नहीं भेंट करै तऽ हमरो नाम ठेकना नहि। ओकर बाबू छलै रो गिलास लीजिए। मरि गेल। सुनिए। हेलो दादा। चिल्ड पियेंगे? हाँ हाँ, चिल्ड पियेंगे। चिलर पीबी रे? नहीं भैया, चिल्ड मतलब ठंडा अछि। ए, हम तऽ कहै छियै चिलर मांगे छै ओकरा से। की भैया बात करै छक तू? हाँ, जल्दी दियो ने। ले लिअ। ले भैया, ले। ए, उधर तो जोगे छौड़िया कहीं के। ओ सब ई दुआटा के छै रे फेकना, ई दुआ? आ ओ लगे ओकर मौसी छै, ओकर बेटी है। छोड़ा ने हमरा एकरा से। ए, कोन नया बेटी छै। हेलो। हाँ। हेलो। हाँ? सुन ले, हमर ना स्टाफ है। बड़ा बढ़िया स्टाफ है। ई कहै छै हिलो हिलो हिलो। भैया। ना, ना। काम से मतलब रख न, पिया सिटी लाइन दरबा के। पिया अपना आर ओने जाके जियो। आ जल्दी जल्दी पैसा दियो, हाँ। हाँ, पिए से पहले पाई दऽ दियौ। लिअ। हैं, आराम के मंगै छियौ। ना ना ना। हाँ। लिअ। आराम ए, से एकरा पियो। खोलू ना। मलकाइन, दए देलियै। दऽ ओकरा देलियै। ओकरा खोले लए कोन स्टाफ अछि अहाँके? उ आहे। अपने खोल के पी लिअ। हैं? नहि रख, खोल। ओकरा दुकान में नहीं पीबै, चलो। चल फेकना। पैसा पैसा छै, ओ एक सा दुकान छै। ए, एतऽ छड़ी। ककरो दुकान में पी लेबै भैया। रह फेकना, हाथ देबो नहीं, बियर खोल के दे। पैसा। भैया, आराम से, मारो नहीं लगता। पैसा। ओतऽ। पैसा नहीं है, चोरस से बैठ के पी। दोसर लाइन में में खुल नहीं गया। देतो उधारी, दोसर में भी नहीं देतो उधारी, रस से बैठ के हाँ। खोल लिया। तहन में खोल लिया। हाँ। ओते पैसा कट लिया। हाँ। हाँ हाँ, खोले के पैसा कट खोल। लिया। हम खोल दै छियै, पैसा काटि लेतै। ला लाउ ने मलकाइन। जा भैया। हाँ फेकना। ए, चखना दो। रे रे फेकना। हाँ। तो ये ना मिले ही चखना, खा ले ने। तोरा दुकान में बेचबाक छौ कि नहीं बेचबाक छौ से कह, आ नहीं बेचबाक छौ तऽ दोसर कह भैया। ए, ककरा ए, दुकान दऽ पर दे तू हमरा। लए के ला फेकना? अरे, हम तऽ बुझै छी अथी दुकान में वालो। सब कुछ मिलै छै। ई तऽ दुआ कहै छै कि जएह मांगे छी सएह चीज कहै छै, किछो नहि छै। तोरा कथी फ्री में मंगै छौ की? पाइ छै तोरा की लेबो कि एते पाइ रखने छै कते जेबीमे? दिए रे फेकना एकरा? भैया, शांत रख। आँय? रुक जा। लाम तोड़ चल मलकाइन, दियौ ने, हम तोड़ दै छियै। ले, एकटा भुजियो तोड़े के दाम। भैया, ले हे, तोरा हम गिलास में दऽ दै छियौ, हम बोतले लऽ लै छियै। रात में सुनिए ना। अरे फेकना, गिलास है गिलास, तू ठीक रहतो, बुझलिए? हाँ, लिअ, काटो दी। बस, काफी छै। हाँ। हाँ। गिलास है गिलास पी, गारा तारा नहीं लागतो। साइड में सुनिए ना, पैसा दीजिएगा नगदी। दुकान भाग वाले रहे हैं, हैं? रखना है तो रख लीजिए अपना सामान, भागे नहीं ना पी के। पीते तऽ अपने को फायदा हेतै। भैया। अस्थिर रह। नहीं फेकना। छै। हाँ, कोई बात ना, अस्थिर रह। मारते भागबे मुड़ी में। कोई टेंशन नहीं, दही दारू पहिने। पिएगा आ नहीं देगा अरे तो फेकना। पैसा। मारि के लेब। ई ई दुआ कुमारे छै कि बियाह तियाह भेल छै? आँखि नहि सुझै छै, आँखि। सुझै छै, सुझै छै। फेकना। लाइन में हमारे स्टाफ केना है। छै, दुआ कुमार छै कि बियाह भेल छै? कुम्हार नहि छियै, कुम्हार। तऽ एक पैक आधा लिअ दा। हो गया है। तकर बाद बात करै छी। देखो। भैया, लेना। लाइसेंस का लगा हुआ है मोहर। फेकना, ले दही, बुझले? ले, उठाबो। भैया, चीयर्स। चीयर्स। अगर नहि सुन। सुनना, वो चरित्रा के बेटा से 200 रुपया ला लेते पहले आ मुड़ी मचरा कहीं से नहीं देलकै हमर सुनना। ढौआ। ए, हमरा बहुत दुकान पैसा। पर एते लोग बाजते, दुकान पर खाइ ले तो बाजते। तोरा से बढ़िया दुकान में नौकरी देबो तोरा। हाँ। नौकरी करबी कते पाइ दै छै? अहाँके दोकान यऽ? एकरा से बड़का दोकान छै हमरा। क्या गुदुर फुदुर कर रहा है? हाँ भैया। करेंट मारे जी। भैया हाँ। नौकरनी के पटिया लग के पाइ नहीं दिए पड़तै। अपना महीना में तो कटा दे। तऽ तू नौकरनी में लागि की गेलै बोलै रे। छी, की बोलै छी? कहलिए हमरा दुकान बड़का छै, से 3 गुना बड़का ये ई दुकान छी। भैया अपन दुकान के बारे में बड़ाई कर। ए, ई दोकान की दे रे ए, फगना? तोरा बड़का दुकान है तो इस दुकान पे क्या करने आया है? कोनो कोई दुकान पर जो है ना, हाँ। हमार घर का जो है गार्जियन बहुत टाइट है। हाँ, हाँ। इसलिए हम लोग हम को कुछ इधर आना। समझ गया, समझ गया। हाँ। तू पीता होगा दारू, हाँ। तेरा मेहरारू मारता होगा झाड़ू, झाड़ू। हाँ। इसीलिए तू चुरा चुरा के पीता है भैया। अपना दुकान पे दारू। दारू। भैया दुकान वाली के छोड़, पिया काम कर, अरे, पैसा अरे। देबे जेबे। भेलो एकरा कनियो नौकरनी से कनियो लाइन लागलो कि नहीं? करबै हमरा पिए ना। दुकान पे काम। नहीं नहीं, हमर मलकाइन बहुते पैसा दै छै, हम नहीं जेबै। तहन में, ए, जितने हमरा पाई दैया ना, ए, मलकाइन को हमरा खरीद स्टाफ को लूंगा, इतना फुसलाइए पैसा है ना मेरे नहीं। पास, मलकाइन को तऽ खरीद दियौ लूंगा। तऽ 10,000 रुपया। कितने? फगना दे दियो 10,000। भैया तू शांत रह, तू खिसिया तू शांत रह, तू बैठा। रे तहन में तो हमारे स्टाफ को फुसला रहा है तू सब। देखना हमारा दुकान का दारू पी के तू हमरा स्टाफ को फुसलाएगा ना तो हम नहीं तो मलकाइन, अहाँ चिंता नहीं ली, हम कतौ नहीं जेबै, अहाँके नून खाइ छी अहीं। फगना रे। हाँ। जी भैया। अरे एकटा गप कहबो, कहबो कि नहीं कहबो? बजे ना भैया। बजबो। पाई छै की लेबै भैया? एकटा बात बुझ। आ तो क्या गो दुकान बिक्री करे के छै से हमरा तू कखन किनबे? दुकान सहित घर खरीद लेबे एकर। अरे फगना। ना। हमर घर किने के कोनो जरूरत नहीं छै, चुपचाप पीऊ आ अरे, जाओ। दीजिए पैसा, ए, उसके दारू बाद देंगे और पैसा पहले दारू पिएगा तब पहिले ना। पैसा दियौ, पैसा। हाँ। ए, फगना तू बैठ। पैसा भैया बैठ। ए, खरीद लेबे पहिले एखन। पैसा दियौ ना। पैसा में हाथ दारू पी के निशा में के तू दारू नहीं के पैसा में देगा हाथ पैसा, लगेबी। तो हम देखे फगना दारू पैसा रख। एक मिनट, एक मिनट, एक नहीं, मिनट, तू बैठे रख। ना। ए, फगना। अभी तोल देबे। नहीं, फिर रख फगना। हैं? हमको लगता है अरे। ये पैसा एक देगा, 20 रुपया हमको जी, आना बाहर करो पड़ेगा। I am कम, इधर करो ना। I am कम। अरे फगना। 1 2 3 4। भैया रुका, भैया रुका, लिया रख तोल रख पैसा। मलकाइन कोना चल गेलै? पैसा ए। दियौ ने, पैसा राखि लेलियै की? ए, फगना रे। के भैया? फगना गिलास खाले भागल और ले एक बोतल। ए, हाँ। एक बोतल और दीजिए। आब नहीं छै, पहिले पैसा। पैसा ए, पहले दारू पैसा दीजिए। दारू वाली एक बोतल और। दारू वाली नहीं, जनकपुर वाली बोलिए। जनकपुर वाली दीजिए एक बोतल। भैया। तो फगना रे। पैसा दीजिए। फगना पैसा नहीं तो वही मारे जो आप पैसा नहीं तो बकरा। ए, मारे क्या चाहिए भैया की है? नहीं मारे हैं, ये एक्स्ट्रा बोनस मिला इज्जत है। किया है रे फगना, प्यार से इज्जत किया प्यार से है। इज्जत हम ना हाँ, तो कुत्तों पैसा बिलाई दे का दियो ना, जितना इज्जत पैसा नहीं काहे करते दे हैं दें? ना, हम लोग भाग गए हैं। उससे ज्यादा दुकान हम इसको इज्जत दुकान लेकर करते भाग हैं। गए, दुकाने पर बैठे हुए जितना पियेंगे पैसा देंगे। केकर पैसा? हैं? केकर पैसा रे? भैया एगो पीली तकर पैसा। कौन पैसा रे? ये जो पिया, भैया। ये क्या किसका दारू पिया है? अरे, ये क्या जनकपुर चीज वाली फगना का रे? पिएगा दारू, गे मंग मलकाइन आगे खाएगा चिन्हबो तू न करैया। दारू। ये के चीज रे तो फगना, इसीलिए के चीज? दिन पैसा। ए, के चीज रे? अब तो बात करो। हाँ। कितना पैसा चाहिए? हाँ, बोल। मुड़ी मचरा। तोल देंगे पैसा से। 350 रुपया दीजिए। कितना? 350 रुपया दीजिए। मलकाइन। 350? हाँ। मलकाइन 120 टका भेलै ना। 350 बोतल का 300 बोतल मांगो इससे। 350 रुपया दीजिए। रुपया हम तो बोला 350 बोलिए ना, बोतल। दीजिए। 3.5 तो लूट होता है क्या? तुमको क्या लग रहा है नशा लग गया है? दारू पिया तू। दारू पिया मैं? हाँ, और नशा लग गया हमको। क्या करो चीज को नशा लग गया तुम? पैसा देगा? कौन पैसा? पैसा देगा? नहीं तो ये बोतल फोड़ पिया देंगे। मेरा दारू। इतना आदमी को खाया तो हम देवे नहीं किया, तुम्हारा पचाता है। भैया सुना ना भौजी। हाँ। पैसा लोग ने 20 के लिए पेंटे में छूट गए घर पर। आ, तो हम तहन आई- में आई- समझ गया, तहन में समझ गया, तहन में दोनों पिएगा उधारी दारू। भौजी सुनो ना, आ जनकपुर वाली भौजी मार काले के डबल पाई दो। दार झाड़ू। भौजी सुनो ना, भौजी सुनो ना। केला रे। नीक नीक करै छै। झाड़ू। नहीं नहीं निकले के लिए सुनो ना। पैसा पैसा दीजिए, निकालिए। तहन में तुझको देगा हम। एक मलकाइन झाड़ू अरे फगना। तू पिएगा ए, जनकपुर वाली रे। दारू। तोरा पहले कहले जे भी तोरा पाई पहले नहीं कहले रे, छै। फगना पैसा दे दे तहन में तू पिएगा तू उधारी अरे दारू। फगना। ले पकड़ पीबे ले, आओ। पकड़, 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 पकड़। हाँ। भौजी गिलास मार के अरे फगना रे। हाँ। फगना। इतना पैसा तो मुंह में फगना। झाड़ू। भौजी। उधारी पिएगा दारू। गिलास गिलास बाटी धो दे छै, चलू ना। नहीं पीबे, आप नहीं पीबे कहियो नहीं, आके दुकान नहीं आ। फगना भाग भाग भाग। भैया पकड़ ले। ले लीजिए। ए फगना भाग मर। उधारी पिएगा दारू। जाई तू हमारे से बात कर। आए के बाद कहियो नहीं पीबे दारू। हमर गाल गाल छुबै छै। फगना रे। आज के बाद तू नहीं आना मेरे दुकान पे। फगना भाग रे। नहीं आएंगे। पैसा में कहियो तो लए फेंकना भाग रे। पकड़ ओकरा पकड़। भाग फेंकना। पकड़ पकड़। भैया पकड़ लेने छै, नहि चोरै छै। छोड़ा के भाग ना। ऊपर का, ऊपर का निकाल। मलकाइन जेबी में पैसा हेतै ने हाँ, राखू ने। घड़ी निकाल, कपड़ा घड़ी के निकाल, लेके। घड़ी निकाल। मलकाइन हैया हैया। अरे घड़ी फेंकना। घड़ी। हाँ। सब चीज डाले छै रे। घड़ी निकाल। कहै छलियै जे बत्ती में भागबे तू तऽ फँसि जाइ छलक घड़ी बात निकाल। करे के चक्कर में। हाँ घर। ई ड्यूटी रहो ना। हाँ। ताहि दुआरे ड्यूटी में लागि गेल रहियो। सुनू ने। नहि खोलै छै। तहन में फेंकना रे। तहन में तू कपड़ा निकाल। कपड़ा लेबै। हाँ। अरे कहियो नहि एबै, सुनू ने भौजी। निकाल। एगो बाबू फेंकना रे। कहियो नहि एबै अहाँ दुकान। निकाल जल्दी, बोल रही हूँ ना। अरे दे दे रे, कम मार फेंकना दे दे। मलकाइन मार। ई के की करबै, पसीना से महकै अरे के हले हले। हाँ। महकै छै हम मस्त नहीं पसीना लेबै से कुछो। नहि लिअ। नहीं। फेंकना रे, अरे खोल के भाग सार, जल्दी भाग। कपड़ा कढ़ाई छै। मोबाइलो लऽ लेलकै। तहन में तू कपड़ा निकालेगा। अरे बाबू, हम जनकपुर ना वाली से लेबै। लेगा पंगा तो इज्जत को करेंगे हम अरे नंगा। फेंकना रे। मोबाइल तऽ लैए लेलियै तऽ अभी। निकाल बोल। अरे हमरो ले लेलको। ले। निकाल जल्दी। ए मोबाइल ले, मोबाइल दे दे। मोबाइल हाँ। मोबाइल दे। उधारी पिएगा दारू तो अरे यार। जनकपुर वाली मारेगा यो झाड़ू। खोल देबो। मलकाइन सुनियो मलकान के लगतै आब। नहि नहि नहि, देखल महकै तेल आर सुखा अरे देलहुँ। मारे फेंकना रे। हाँ। यो खोल देबो। खोलि दहक, हम तऽ भगलियो भैया। अंगा, भात भीख मंगा। 300 के सट्टा में देखै छियै, लागै छै हमरा 20,000 के मोबाइल। 30,000 आइयो 30,000 होते, मोटा मोटी 60,000 का लग गया। हाँ, आ पैसो लऽ लेलियै मलकाइन। लीजिए। अपन तऽ 220 टका मात्रे भेल रहै। लीजिए, जाइए आप, एंजॉय कीजिए। 200 टका बोनस में आज हुआ है, बड़का है माल लगे है। मलकाइन एकटा मोबाइल हमरा दे दे, एकटा मोबाइल। तहन में तू बॉयफ्रेंड सबसे बात करेगा, हमारे स्टाफ हो जाएगा फरार। नहीं, इसीलिए मलकाइन, हम नहीं नहीं गप देंगे मोबाइल। मलकाइन चाहिए। दुईटा मोबाइल छै। ठीक है तो रख दीजिए, एक को बेच देंगे, एक को रख लेंगे। तो बड़ी अथी। चलिए चलिए। उधारी पिएगा दारू तो जनकपुर वाली का लगेगा झाड़ू। भीख आना मत मेरे दरवाजे पे, मेरे दुकान पे भीख मांगा, नहीं तो ऐसे ही खोल खोल के मार मार के भगाएंगे हम और खुलवा देंगे अंगा। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सभी वास्तव में वीडियो देखली यऽ तऽ प्लीज, हम सब तो प्रयास करते रहै छी हर वीडियो में कि कोनो भी मतलब शराब पीनाइ या फिर कोनो चीज एहन लागत औसत प्रयोग करनाइ हमरा सबके ना कलाकार के उद्देश्य छै और ना समाज में एहन तरह के विकृति फैले से हमरा सबके उद्देश्य छै। तऽ प्लीज ई समाज के एकटा नशा मुक्त समाज बनाबी और समाज में स्वच्छता कायम करी, कियाकि नशा प्रयोग कयलासँ शरीरके तऽ हानिकारक करबे करै छै, साथे साथ समाजमे देखऽवला दृष्टिकोण नेत भी खराब भए जाइ छै। ताहि लऽ कऽ प्लीज सभतो प्रयास करी कि एहि चीजके लतसँ दूर रही आओर समाजमे स्वच्छता कायम करी आओर समाजके नशामुक्त समाज बना कऽ समाजके एकटा उज्जवल भविष्यके तरफ लऽ जाइ। धन्यवाद।